नमस्कार, अपन समाचार में स्वागत है। शुरू करब मुख्य समाचार से। दियाबती का तेसर दिन आइ देश में धन्य धान्य की देवी लक्ष्मी के पूजा आराधना का लक्ष्मी पूजा कयल जा रहल। आइ महाकवि देवकोटा का 110म जन्म जयंती मनाबि रहल। फूलक व्यापार आसमान छूलक, दियाबती में फूल आ फूलमाला के अत्यधिक मांग। नेपाली कांग्रेस का निर्णय आब गच्छदार उपसभापति एकता के जिम्मा निधि के देल गेल। आ दोसर T20 क्रिकेट में भारत के जीत। अब समाचार विस्तार से। दियाबती के तेसर दिन आइ देश में धन धान्य की देवी लक्ष्मी के पूजा आराधना का लक्ष्मी पूजा कयल जा रहल अछि। आइ बुध दिन घर के सफा सोगर का बेरिया में दियाबती बारि लक्ष्मी पूजा करैत अछि। लक्ष्मी पूजा के दिन लक्ष्मी के प्रतीक मानि बेटी के पूजा करबाक चलन अछि। आइ के दिन सेहो गाय के घर घर में लक्ष्मी के प्रतीक मानल गाय के पूजा करैत अछि। आइ के गोबर आ गहुँत के धार्मिक हिसाब से सेहो पवित्र मानैत अछि। जने पूर्णिमा में लगायल डोरी आइ के दिन गाय के पुछर में बांधला से बैतरणी तरबाक विश्वास सेहो रहल अछि। नेपाली साहित्य के विराट प्रतिभा महाकवि लक्ष्मी प्रसाद देवकोटा के 110म जन्म जयंती आइ स्वदेश आ विदेश में विभिन्न कार्यक्रम के आयोजना क मनाबि रहल अछि। महाकवि देवकोटा का जन्म विक्रम संवत 1966 में कार्तिक कृष्ण औसी अर्थात लक्ष्मी पूजा का दिन काठमाडौँ के दिल्ली बाजार में भेल छल। 10 वर्षक उमेर में कविता लेखन शुरू भेल। देवकोटा का बहुत महाकाव्य, खंडकाव्य, निबंध, कथा, नाटक, उपन्यास, गीत, समालोचना आ फुटकर कविता प्रकाशित अछि। ओ नेपाली साहित्य के 100 से बेसी कृति देलनि। ई कृति के माध्यम से देवकोटा नेपाल के अंतर्राष्ट्रीय स्तर में चिनाओल गेल अछि। फूल पूजा पाठ के लेल आवश्यक होइत अछि। हिंदू धर्म के कोनो शुभ कार्य आ पूजा पाठ करैत काल फूलक अनिवार्य प्रयोग होइत अछि। मुदा देश तथा खास कऽ मधेश में फूलक खेती नहि भेला से दियाबती जेहन पाबनि में फूलक भाव बढ़ैत आयल अछि। एक रिपोर्ट। हिंदू सभक महान पाबनि दशमी, दियाबती आ छठि में फूल आ फूल के माला के अत्यधिक प्रयोग होइत अछि। जहन और दियाबती में तऽ सबसँ बेसी फूल प्रयोग होइत अछि। ताहू में दियाबती में तऽ सबसँ बेसी फूल प्रयोग होइत अछि। घर दोकान सजेबाक सँ लऽ कऽ पूजा पाठ करऽवला विधि में समेत फूल आवश्यक होइत अछि। मुदा ओतेक महत्वपूर्ण फूल के खेती नहि भेलासँ प्रत्येक वर्ष फूल आयात करऽ पड़बाक आ नमहर भाव तीर कऽ पाबनि तिहार मनाबऽ पड़बाक बाध्यता हमरा अहाँके समाज में अछि। पहिले 30 के दै छलै कि आब 40 दै, 50 दै, सब रंग कहै है। तऽ आब 40 के दऽ देलक, 35 के दऽ देलक, 5-10 बढ़ि गेल। धनतेरस दिने से फूल माला के भाव बढ़ के शुरू भऽ गेल अछि। अन्य दिन में 20 रुपया में पाबऽवला फूल के माला 40 धरि पहुँच गेल अछि आ दीपावली के दिन तऽ 100 से लऽ कऽ 150 धरि में एकहिटा फूल के माला बिक्री समेत होइत अछि। व्यापारी सबके अनुसार स्वदेश में खेती नीक नहि भेलासँ भारत के पटना, कलकत्ता धरि पहुँच कऽ फूल लाबऽ पड़बाक, आयात करऽ पड़बाक बाध्यता अछि। पटना से लाबऽ पड़ी कि महंगो हो भी सस्तो हो भी। 30 वाला तो 35 बेच दी, 35 वाला तो 40 बेच दी, 40 वाला 50 बेच ली, 55 बेच ली। माल तो सैरो गेल कच्चा रोजगार है ना। पटना में हमरा सब पूरी के हिसाब से दी 200 कूट देलक, 300 कूट देलक, 400 कूट देलक, जेहन दाम तेहन पैसा लेलक। कस्टम कटा पड़ी है, भंसारो लगी सब कुछ करे पड़ी। एम्हर फूल बेच जनकपुर आयल सर्लाही बरहतवा के किसान सुरेश भंडारी फूल खेती में फायदा आ संभावना नीक भेल रहितो मधेश के किसान आकर्षित होबऽ नहि सकल धारणा रखलनि। ओ जाहि वर्ष बाढ़ि अबैत अछि फूल के उत्पादन कम होइत अछि आ जाहि वर्ष कनि कम पानि पड़ैत अछि ओहन मौसम में फूल अत्यधिक फूलैत अछि धारणा रखलनि अछि। सस्ते पानी उपजले लेकिन भाव न मिले। पर you माला में 200 के बेची, माला में व्यापारी में 30 रुपया बेची। यही के चलते कोनो साल बारिश होला के बाद डूब जाए तो महंगा हो जाए छै, आ जे साल में पानी न पड़ल ओहि साल बहुत ज़्यादा उपजन। यही के चलते हमके घाटा में छै, न तो पर सस्ते में फायदा है, फूल के खेती करे फायदा है। अब कि मेघ पानी न बेसी अली, दहार न अली, तब सबके फूल उपज गेलै, यही लेल सस्ता। 10 साल पर साल फूल के 5 लाख रुपया के बेचने वाले अब की साल में 1 लाख रुपया के फूल मात्र बिका। सर्लाही के किसान भंडारी के अनुसार गत वर्ष 5 लाख के फूल बेचने में एहि वर्ष एखन धरि 1.25 लाख के व्यापार मात्र भेल अछि। गत वर्ष के तुलना में एहि वर्ष फूल माला के भाव कम रहल स्वयं व्यापारी सब बतबैत अछि। महोत्तरी आ सर्लाही सहितक जिला में फूल के उत्पादन बढ़ला से एहि बेर फूल सहज भेल हुनका सबके कहब अछि। धनुषा में फूल के उत्पादन एकदमै कम होइत अछि, ओ सब बतौलखिन। एमकी गत साल से सुविधा एमकी छै, और साल रहे 60 रुपये एमकी छै 50-40, और अंतिम बेलुका 5 बजे के बाद माने माला के रेट रहे पुरका साल हाईएस्ट 100 रुपया, 150 रुपया, 80 रुपया। यद्यपि व्यापारी सब भारत से फूल आ फूल के माला मंगा कर रखने आ दीपावली के दिन 100 से 150 रुपया धरि भाव पहुँचबाक मनसाई के साथ वही दिन बेच के लेल फूल के भंडारण क रखने आ व्यवस्थापन कयल गेल समेत कतेको ग्राहक सबके उपराग छलनि। अपन टेलीविजनक लेल कैमरा में संजय शाह के साथ में पूरन शाह, जनकपुर धाम। विजयादशमी के दिन जनकपुर से अयोध्या के लिए निकलल जनकपुर के रंजीत शाह काल्हि जनकपुर पहुंचल अछि। जनकपुर के 0 माइल में हुनका स्थानीय फूलमाला आ दोसाला से स्वागत कयने छल। जनकपुर से 4 दिन में 425 किलोमीटर यात्रा तय करैत रंजीत अयोध्या पहुंचल छलथि। तेकर बाद ओतऽ पुनः उत्तर प्रदेशक मुख्यमंत्री आदित्यनाथ योगी से भेंट करबाक लेल 100 किलोमीटर से दूर गोरखपुर आ लखनऊ पहुंचल छलथि। दिनमे अपनेके 4 दिन पड़ै। काल्हि रातिमे हम पहुँचली जलेसरमे तऽ ओहिठाम राति पास केलियै और सवेरमे आइ जनकपुर आ रहल छै। साइकिल यात्रा पूरा क क जनकपुर आयल ओ अपन धर्म संस्कृति जागरण लेल साइकिल यात्रा में निकलल बतौलनि। हुनका जनकपुर धाम उपमहानगरपालिका वार्ड नंबर 7 के अध्यक्ष जानकीराम शाह सहित स्वागत कयने छल। स्थानीय सामुदायिक विद्यालय संकट मोचन स्कूल पढ़िते बीच में छोड़ने ओ जनकपुरवासी के बीच साइकिल यात्री के नाव से चिन्हल जाइत अछि। समाजसेवी रंजीत एखन धरि 23 बेर रक्तदान सेहो क चुकल अछि। सामान्य परिवार में जन्मल रंजीत जनकपुर के नया बस पार्क में पान दोकान राखल अछि। हुनक परिवारक गुजारा ओहिसँ चलैत अछि। किछु साल पहिने लंबा मधेश बंदक समय में हुनक साथी काठमाडौँ से बर्दिवास आयल छल। साथी के लेब ओ साइकिल में चढ़ि कऽ जनकपुर से बर्दिवास पहुँचल छल। साइकिल यात्रा कर कतहु से सहयोग नहि लेने आ ओ अपने मेहनते से परिवार समाजक लेल सकारात्मक संदेश देबाक आ उदाहरणीय काज क क देखेबाक संकल्प केलनि अछि। समाचारमा व्यावसायिक विश्राम, विश्रामक बाद नेपाली कांग्रेसक निर्णय आब गच्छदार सेहो उपसभापति एकताके जिम्मा निधि के देल गेल। जनताक असंतुष्टि के तत्काल सम्बोधन करबाक परराष्ट्र मंत्री प्रदीप ग्याली सँ प्रतिबद्धता। आ दोसर T20 cricket में भारतक जीत। विश्रामक बाद समाचार में स्वागत है। बाँकी प्रसंग नेपाली कांग्रेसक पार्टी महासमिति बैसारक मिति घुसकौलक अछि। नेपाली कांग्रेस केन्द्रीय कार्य समितिक काल्हि सानेपामे बैसल बैसार तयारी नहि पूरा भेल निष्कर्ष निकालैत महासमिति बैसार अघन 28 गते से पुस 3 गते धरि करबाक निर्णय केलक अछि। अघन 5 गते से 9 गते धरि आयोजना करबाक कहल गेल महासमिति बैसार दशैं, दियाबती, छठि, नेपाल सम्बन्ध लगायत कार्यक्रममे कारण प्रभावित हेबासँ आगा घुसेबाक निर्णय कर पड़ल नेता रमेश लेखक जानकारी देलनि। नेपाली कांग्रेसकोले महासमितिको बैठक मङ्सिर 5 देखि 9 गतेसम्म गर्ने निर्णय गरेको थियो। अहिले हामी महत्त्वपूर्ण चाडपर्वहरूको सङ्घारमा छौँ। भर्खरै दसैँ सकिएको छ, तिहार छ, तिहारका सँगसँगै नेपाल सम्बन्ध लगायतका छठ पर्वहरू भएको हुनाले आजको केन्द्रीय कार्य समितिको बैठकले महासमितिको बैठक सार्ने निर्णय गरेको छ र अब महासमितिको बैठक 2075 मङ्सिर 28 गतेदेखि पुस 3 गतेसम्म सम्पन्न हुने गरेर निर्णय गरेको छ। कांग्रेस भित्र पार्टीका विधान संशोधन मस्यौदा समितिमे पार्टीका संगठन संरचनाका विषयमे नेता सबबीच विवाद सुरु केलक अछि। तहिना राजनीतिक तथा आर्थिक प्रतिवेदन तयारीका काज सेहो पाबनिके कारण प्रभावित भेला बाद विधान संशोधन करबाक मुख्य एजेन्डा सहित काठमाडौँमे आयोजना कर लागल महासमिति बैसार पुनः आगा घुसकाओल गेल अछि। तहिना बैसार पार्टी संसदीय दलक उपनेता विजय कुमार गच्छदार के उपसभापतिमे मनोनीत सेहो केलक अछि। तत्कालीन नेपाल लोकतान्त्रिक फोरमसँ पार्टीमे समाहित भेल गच्छदार के उपसभापति में मनोनयन करबाक निर्णय कयल गेल अछि। तत्कालीन नेपाल लोकतांत्रिक फोरम सँ पार्टी एकता करबाक क्रम में भेल सहमति अनुसार केन्द्रीय कार्य समिति बैसार गच्छदार के उपसभापति में मनोनीत करबाक निर्णय कयल गेल नेता लेखक बतौलनि। बैसार तत्कालीन लोकतांत्रिक फोरम के दोसर नेता तथा जनवर्गीय संगठन के पार्टी में विधिवत रूप में समाहित कराब पार्टी के उपसभापति विमलेन्द्र निधि नेतृत्व के 5 सदस्यीय समिति सेहो गठन केलक अछि। प्रदेश 3 के मुख्यमंत्री डोरमणि पौडेल अपन प्रदेश में भ्रष्टाचार होबय नहि देबाक प्रतिबद्धता व्यक्त केलनि अछि। मुख्यमंत्री पौडेल भ्रष्टाचार नियंत्रण के लेल प्रदेश सरकार शून्य सहनशीलता के नीति लेने सेहो स्पष्ट केलनि। ओ प्रदेश 3 के भ्रष्टाचार मुक्त बनाब सहयोग कर सेहो सबके आह्वान केलनि। प्रदेश 3 के अवधि के योजना आधार पत्र संबंधी गोष्ठी के काल्हि ललितपुर में उद्घाटन करैत मुख्यमंत्री पौडेल प्रदेश सरकार पूर्वाधार विकास काज के उच्च प्राथमिकता देने सेहो बतौलनि। ओ विकास निर्माण काज के आगा बढ़ाब आवश्यक योजना तय कर लागल सेहो जानकारी देलनि। मुख्यमंत्री पौडेल प्रदेश 3 में महिला बाल बालिका ऊपर बलात्कार हत्या हिंसा होबय नहि देब कठोर नीति लेबाक योजना सेहो आगा बढ़ौलनि। कार्यक्रम में प्रदेश 3 के नीति तथा योजना आयोग के सदस्य श्याम बस्नेत प्रदेश 3 के समृद्धि के लेल आवश्यक योजना तय कर लागल जानकारी देलनि। ओ प्रदेश 3 के विकासक मुख्य आधार रूप में प्राकृतिक स्रोत साधन रहल से स्मरण करौलनि अछि। कार्यक्रम में विज्ञ सब प्रदेश 3 के विकासक लेल जल विद्युत क्षेत्र के विकास में विशेष जोर देब सेहो सुझाव देने छल। चितवन के पुरान वामपंथी नेता सूर्य बहादुर मास्के के बीतल राति 44 वर्षक उमेर में निधन भेल अछि। लंबा समय से सुगर प्रेशर प्रोस्टेट लगायतक समस्या से पीड़ित मास्के के बीतल राति निधन भेल पारिवारिक स्रोत जानकारी देलनि अछि। 1992 साल मंगसिर में भोजपुर जिला में जन्मल मास्के नेकपा के संस्थापक महासचिव पुष्पलाल श्रेष्ठ के हाथ से नेपाल कम्युनिस्ट पार्टी के सदस्यता लेने छलथि। राजनीति में निक साहसिक काज करबाक भेला से हुनका महासचिव पुष्पलाल सनवरेफ के उपाधि देने छलथि। 16 वर्ष में फेडरेशनक केंद्रीय सदस्य निर्वाचित मास्के उत्तेजित आ आक्रामक भाषा से चर्चित छलथि। कम्युनिस्ट आंदोलन संगहि रेड क्रॉस आ शिक्षा क्षेत्र में समेत ओ योगदान पुर्यायल छलथि। चितवन में अधिकांश प्राथमिक सरकारी विद्यालय खोल मास्के योगदान कयने छलथि। स्वर्गीय मास्के के श्रीमती इंदिरा कायस्थ 2 बेटा आ 1 बेटी अछि। बेटा बेटी अमेरिका में रहला से ओ सब आयल बात मास्के के अंत्येष्टि करबाक जानकारी परिवार स्रोत देलक अछि। समाचार में व्यावसायिक विश्राम, विश्रामक बाद जनता के असंतुष्टि के तत्काल संबोधन करबाक परराष्ट्र मंत्री प्रदीप ग्वाली से प्रतिबद्धता आ दोसर T20 cricket में भारतक जीत। विश्राम के बाद पुनः समाचार में स्वागत है। बैंक प्रसंग परराष्ट्र मंत्री प्रदीप ग्याली जनताक असंतुष्टि तत्काल संबोधन करबाक प्रतिबद्धता व्यक्त केलनि अछि। परराष्ट्र मंत्री ग्याली जनताक अपेक्षा अनुसार देश के आगा बढ़ाब सरकार प्रतिबद्ध रहल सेहो बतौलनि अछि। दशैं, दियाबती, नेपाल संवत, छठ लगायतक पाबनि के अवसर पर काल्हि काठमाडौँ में आयोजित शुभकामना आदान प्रदान कार्यक्रम में ओ बीतल समय में भेल कमी कमजोरी के हटबैत वर्तमान सरकार देश के समित बनाब लायक पड़ल दावी सेहो केलनि। वर्तमान सरकार अपन 8 महीना का समय ओहिना बर्बाद नहि केने कहैत परराष्ट्र मंत्री ग्याली जनताक अपेक्षा के पूरा कर सरकार केहनो मोल चुकाव से तैयार रहल स्पष्ट केलनि। वर्तमान हामीलाई थाहा छ तपाईहरुका साह्रै धेरै अपेक्षाहरू वर्तमान सरकारप्रति छन्। हामीलाई भोट हाल्नेहरूका त अपेक्षाहरू हुने नै भइहाले, हामीलाई भोट नहाल्ने जनताहरू पनि भन्नुहुन्छ यो सरकारलाई असफल हुने छुट छैन। मैले नेपाली कांग्रेसका थुप्रै नेताहरूको कुरा सुन्छु, म उहाँहरूलाई धन्यवाद पनि दिन चाहन्छु। हेर्नुहोस् है, हामी प्रतिपक्ष हौँ तर वर्तमान सरकारलाई असफल हुने छुट छैन। प्रतिपक्षबाट पनि हामीले त्यो ऊर्जा पाएका छौँ र इतिहासले दिएको यो ऐतिहासिक अभिभारप्रति हामी एकदमै सजग छौँ। म सुरुमा यहाँलाई निवेदन गर्न चाहन्छु, जनताले हामीलाई बोकाइदिएको त्यो भारी, जनताले हामीबाट गरेको अपेक्षा, इतिहासले हाम्रो काँधमा दिएको यो ऐतिहासिक जिम्मेवारी हामी जुनसुकै मूल्यमा पनि पुरा गरिसकेछौँ। जुनसुकै मूल्यमा पनि तपाईहरुलाई निराश हुन, तपाईहरुलाई चाहिँ खिन्न हुन, तपाईहरुलाई चाहिँ के भन्दाखेरि असन्तुष्ट हुन दिने हामीले त्यो अवस्था दिने छैनौँ। निश्चय नै इतिहासले इतिहासको भकारोमा थुप्रिएको गोबरका थुप्राहरू फाल्न समय लाग्छ, किनभने आजका समस्याहरू होइनन्। म कुनै दल विशेषलाई पनि दोष दिन चाहन्न। हामीले विगतमा धेरै ठाउँमा बाटो बिराएका छौँ। हाम्रा आर्थिक नीतिहरूमा, हाम्रा संरचनाहरूमा, हाम्रा कानुनहरूमा, हाम्रा माइन्डसेटहरूमा एक खालको समस्या छ। त्यो कुरालाई परिवर्तन गर्न अलिकति समय लाग्छ। हामीले गएको 8 महिना खेरा फालेका छैनौँ। कस्तो हुन्छ भने घर बनाउँदै गर्दा जगमुनि धेरै काम गर्नुपर्छ तपाईँले, तर जगमुनि गरिएको महिना हामी त्यही। परराष्ट्र मन्त्री ग्याली अपन पावन सामाजिक सद्भाव कायम करबाक लेल देने महत्वपूर्ण भूमिकाक विषयमे सेहो चर्चा कयने छलथि। कार्यक्रममे काठमाडौँ महानगरपालिका मेयर विद्या शंकर साक्य देश के समित बनाब सबके अपन अपन ठामसँ हर संभव योगदान देवा आह्वान केलनि। देश के समित बनेबाक सरकारक सपना साकार पार अपना सब प्रतिबद्ध भऽ कऽ लागि पड़ल मेयर साक्यक दावी अछि। त्यसको लागि नेपाल सरकारको नारा होइन, सम्पूर्ण नेपालीहरूको नारा। त्यसकारण त्यसलाई आत्मसात गरेर हामी सबैले आफ्नो ठाउँमा क्रियाशील हुन सक्यौँ भने अवश्य पनि त्यो नारालाई हामी सार्थक बनाउन सक्छौँ। काठमाडौँ महानगरपालिका त्यो अभियानलाई सार्थक बनाउन, काठमाडौँ महानगरपालिकालाई समृद्ध बनाउन र काठमाडौँ महानगरवासीलाई सुखी बनाउने अभियानमा हामी जुटिरहेका छौँ। मेयर साक्य काठमाडौँवासी के सुखी बनेबाक अभियान में काठमाडौँ महानगरपालिका जुट रहल सेहो बतौलनि अछि। अब खेल समाचार। वेस्ट इंडीज विरुद्ध के दोसर T20 cricket Bharat 71 run से जीतलक अछि। ई संगहि 3टा एक दिवसीय क्रिकेट श्रृंखला भारत 2-0 से अपन पक्ष में पारल अछि। लखनऊ के अटल बिहारी वाजपेयी स्टेडियम में भेल खेल में भारत पहिल बैटिंग करैत निर्धारित ओभर में 2 विकेट के नुकसान में 195 रन बनौने छल। भारतक लेल रोहित शर्मा शतकीय पारी खेलने छल। 61 बॉल खेलक रोहित 111 रन में not out रहल छलथि। ओ 8 चौका आ 7 छक्का प्रहार करने छलथि। रोहित के T20 में 4 शतक अछि। ई संगहि T20 में सबसँ बेसी शतक बनायल पहिल खिलाड़ी बनल अछि। दोसर नंबर में न्यूजीलैंडक कॉलिन मुनरो 3 शतक पहिल दोसर स्थान में रहल अछि। पहिल विकेट के लेल रोहित आ शिखर धवन 123 रन के साझेदारी करैत भारत के लेल मजबूत शुरुआत कयने छलथि। शिखर 43 रन में आउट भेल छल। पहिल विकेट 123 रन में गुमाबैत भारत दोसर विकेट 133 रन में गुमौने छल। केएल राहुल 23 रन में not out रहल। ऋषभ पंत 5 रन में पेविलियन घुरल। 196 रन के लक्ष्य पछ्याउने टोली विकेट इंडीज निर्धारित ओभर में 9 विकेट गुमाबैत 124 रन बनौने छल। वेस्ट इंडीज विरुद्ध के खेल डेरेन ब्रावो सर्वाधिक 23 रन जोड़ैत केम्हो पल 20 तथा सिमरोन हडमायर 15 रन जोड़लनि। भारत के खलील अहमद, भुवनेश्वर कुमार, जसप्रीत बुमराह आ कुलदीप यादव 2-2 विकेट लेने छलथि। अंतिम मुख्य समाचार एक बेर फेरसँ। दियाबती का तेसर दिन आइ देश में धन धान्य की देवी लक्ष्मी का पूजा आराधना का लक्ष्मी पूजा कयल जा रहल। आइ महाकवि देवकोटा के 110म जन्म जयंती मनाबि रहल। फूलक व्यापार आसमान छुलक। दियाबती में फूल आ फूलमाला के अत्याधिक मांग। नेपाली कांग्रेसक निर्णय आब गच्छदार सेहो उपसभापति एकता के जिम्मा निधि के देल गेल। आ दोसर T20 cricket में भारतक जीत। व्यस्त अपने जैठाम सम्पन्न होते पल पल खबर तेज नजर देखैत रहब अपन टेलीविजन। नमस्कार।